गे बेटी गए गए बाबू सोना बेटा, जाओ खेलू ओतऽ, जाओ खेल लिअ ग। कनिके देर आधा घंटा खेल लेब आ फेर आयब तऽ पढ़ब, खायब पियब, टीवी देखब, जे मोन हैत से करब। जाओ कनिक देर खेल लिअ बाबू हमर सोना बेटा, खेल लिअ कनिके देर, खेल लिअ कनिके देर। बाप रे बा, ई सब खेलै लए बजा कऽ भुका देलक आ तें नहि खेलै लए जाइ छै। आ हम सब खेलै दुआरे मारि खाइ छलहुँ हेँ, भरि भरि दिन जे खेलैत रहै छलियै तऽ मारि खाइ छलहुँ हेँ। आ एकरा सबके कहै छियै खेलै लए जो, से सब खेलै लए नहि जाइ छै। आ बेसी तामस उठतै तऽ देबै दुनूके दू दू थप्पड़, अपने जेतै दौड़ कऽ। आ एतेक दुलार आ प्यार कऽ रहल छै तैयो नहि जा रहल छै। जो ने गई, कनिक देर खेल कऽ आग ने, खेलनाइ बड्ड जरूरी छै, बुझबे नहि करै छै। हमसभ उएह खेलने छी जे अखन तक काम दैया, बुझली? देह जे हमर सबके एते मजबूत अछि, उएह खेलने छी, ताहि दुआरे कहै छियौ। देखै छी कनिके दूर चलै छी तऽ थाकि जाइ छी, रौद बर्दाश्त नहि होइ छौ। रौद, हवा, बरसात सब चीज लागक चाही देहमे, पैरे चलबाक चाही, दौड़क चाही, कूदक चाही। बच्चा सब कूदतै नहि, फानतै नहि, केना देह मजबूत हेतै? बुझबे नहि करै जाइ छै। की कहै छी, केना चलतै दुनिया? हमसब उएह दौड़ धूप केलहुँ जे अखन तक मजबूत छी। देखियौ एकरा सबके।